दूधवा पिया के पोसली देह सुकुमार माई जैसन हो। ये ये उठू ना ये। हे दीदी देखलिए ई बौआ भागशाली है। कपर जरू है एकरा अबिते हमर घर वाला के खा गेल। कथी बुआरो कह न। बैठ न कहै छियै। कह। हम न हाँ। तू पितेबी नहि। देखी तो एते आइ कैला खुशी छै, कैला ना गोर हाथ दबबै छै। गोर हाथ दबऽ के काम है अठीबा के, तो खाओ आ खेलाओ, कोन काज है कह। पितेबी तऽ नहि। कैला पितेबै अपना बेटा पर? अपना बेटा पर हम कहला रुक जा, घाम में पसीना में पौआ। हाँ कह। सुन न, हम ने हाँ। एगो लड़की से बहुते प्यार करै छियै। आय कहि दे आ गई अतरीटा बच्चा के बियाह करबी? हाँ। कहि दे कहे हम तऽ खूब नचबै, हमर बेटा के बियाह होतै, पोता होतै, पोती होतै, नचबै। गे माय कैला तुम्हार लाभ करै छै? ओतबे टा के है बियाह करबी छी। तोरा जरनी पड़ल, जरनी पड़ल, मरबा मुंह पर थप्पड़, हम मुंह को फुला देबो हम। माय केहन बात करै छै माय? भाई के लागी हमर जरनी पड़तै, भाई के लागी तऽ हमर जान हाजिर है। तऽ जाने वगा आरो कुछो नहीं बाज। देखली माय, देखली तो हमरा देख देख के केना जले हो। हम तऽ कहै छियै सार के घर से बड़ा निकाल दही। कैला निकालबे? एगो नौकर तऽ घर में है ना, कैला निकालबी? के है खुश नसीब जे हमर पुतहु बना चाही? ओकरा हम देखी ना कते मानबै, ओकरा हम सबसे घुमबै फिरबै आ जे सामान कहतै से आनि कऽ दऽ देबै। देख बड़े खुशी छी बेटा। नाम कह, नाम कह। ओहि टोल के फूलो नहि हौ तेकरे भतीजी। कहते या गए केहन बात बजले बौआ? वही ओकरा से तो बियाह करबे? आँय वो हमर दुश्मन है आ दुश्मन के घर में हम रिश्ता लेबा जाब? जो माय वो लड़की ने बड़ सुंदर है गे। बड सुंदर है तो हमरो दुश्मनी बहुते दिन से बड खराब है। तू देखबी ने तो अपने पसीन भऽ तो तोर। हमरा कथी हाथ पसीन? केहन के नाम लेले मन जरि कऽ खाक भऽ गेल हमरा। हम तऽ कहै छियौ अभी तो समय है, रुक जो, एहि उम्र में बियाह नहीं कर। चल धुआ कही, चल धुआ कही के ओहि उमर, ओहि उमर का बियाह करऽ के उमर नहीं है से। धिया पुता है तो मुँह लागल बजबे रहो, मुँह लागल बजबे, देखा देबो केहन के जलमल छै, कतऽ उठि कऽ आयल छै ओ कत याद कर। मैया नानी कहनो तो बेसी बात बढ़ेबे चीर देबो, टांग पर टांग धऽ कऽ चीर देबो। काम करऽ ला आयल छै, काम कर। छोड़ न ओ बात सब, कथी लागल छी? तो केहन बात कहै छै हमरा? ओ तऽ न हमरा मोने नहि मानैया। हाँ। दोसर लड़की दुनिया के कोनो लड़की से तू प्यार कर, ओकरा से बियाह करऽ वाला हम रेडी छियौ। नहीं, हम वही लड़की से प्यार करे छियै, ओकरे से शादी करबी। अगर जे नहीं करा देबी ना तो साचो को जो मर जेबू। केहन बात करै छै बेटा? तो तू अपना बेटो के लागी ओते नहीं कर सकै छियै। चल ओकरा घरे तू बात कर। चल आब की करबी, हारने तऽ जाय पड़तै। माय हमहूँ चलिए। कैला तो घर के देखता है, घरे में रह। जा चल रे चल। तखन गे बहिरी के रुक ना गे, गे बिना चश्मा के हमरा कुछो नहीं देखाइत रहे है। ताकि दिन हमर धरे है। रुक, हमरा खाली कहै छै तू बूढ़ सूढ़ माय के कहै छै तू। तऽ केकरा कहियै माय गे? एकटा बात कहियौ? हाँ। रसीली के हमरा चाइल दाइल नहीं नीक लगे। कथी भेलो से? घरे भेज दे। कैला से कथी भेलो? नहीं देखैत रही छी खाली घूमते रहियौ, कखनो नहीं रही घरे, खाली चलि जेतौ ओहि टोल दिसन घूर। आइ गे माय कुछो जे कऽ लेलकू काल्हि भने तऽ मामा के तू कथी कहबी? आइ के तो बात तो सही कहै छियै, हमहूँ नहीं देखै छियै ओकरा, आइ कए दिन से बातोचीत नहीं होइ है। फुआए बैठल छी। कतऽ गेल छलियै? नहीं कतौ गेल छलियो दीदी। जे छोड़िए तू झूठ बजै छी हैं? केकरा से भेटे गेल छी से हमरा नहीं था हौ, हमरा कनी कनी था नहीं किछु से बुझ छी। देखी तऽ फुआ केहन बात कही हौ, देख तऽ फुआ केना कही नहीं रह दिए के तऽ कह न चलि जेबू, तोहर बेटी से खाली बात सुनबित रहै छी। चुप चुप चुप, झगड़ा नहीं कर, कुत्ता बिलाई जगह झगड़ा करे, जो घरे जा, जो तू जो। कैला कहि दे दुनू छौड़ी एक तुरिया है तऽ कखनो मेल नहीं होइ है, तखन तखन झगड़ा लड़ाई करैत है। तो आइयो दीदी। हाँ ओते जे अठीबा के दुख दी से अठीबा भागि नहीं जेतै? आइयो जुआन जहानी कतौ कमा कऽ अपन पेट पालि लेतै। ये कनिया केहन बात बजै छै? अठीबा ने एक नंबर के वफादार है आ कलकतिया वाली कतबो मारोक पीटोक अठीबा ओकरा माय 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 करैत रही हट साइड। आ उ जे है एगो पिहुआ बन ठका बन ठेठुटे हमरा तऽ सोहाय नहीं है एको रति। बड़ हरामी है लेकिन उ एको रति नहीं देख सकैया ओकरा, ओकरा पछा ओहि बनठे के पछा कलकतिया वाली रही दौगल फिरैत। हाँ हे बंठा मारि बैठित रही अठीबा के हमरा नहीं देखल जाइत रही एक तऽ जहिया से हगना बुढ़वा मरि गेलै तहिया से अठीबा के दशा मगर भऽ गेलै उहे बाजू से नहीं देख सकै कतऽ जाइ छियै काकी देखला ही देखला ही तो कोने कोने बीच अड्डा पर बैठल रहै है कोई कोनो काज से जाइ है तऽ पछा से कतऽ जाइ छी काकी कतऽ जाइ छी बाप के मूरी करऽ जाइ छी आ ये देखलियै हम कुछो कहलियै ओकरा केना बजऽ लगलैया कुछो केना नहि कहलियै तो कुछो केना नहि कहलियै अहाँ आइ काकी का कुछो कहलक कैला ओते बजी छी अपने कैला पूछत कैला पूछत हमरा के माय गे जाउ ने तऽ आब नहि टोकब से की ने हाँ नहि टोक लेकिन आगा पाछा कतौ जाइ छी हम कोनो दुख धनिया में रहै छी बाजऽ के कोन जरूरी काकी आइ लबरी मौगी सब कहीं के मुरी छी झूठा का देखलियै एक तऽ भागो कहियो बजबै नहि छियै आइ बजा देलियै तऽ जगरियाबऽ लगलैया केना हाँ, गै, हम गैर खरही छी हम लड़ै छी तऽ कैला टोकै छै हाँ तऽ यहाँ लड़ै नहि छी नहि देख छी भरि गाँव ने केकरो से मेल हवे यहाँ के कैला रहत मेल कैला रहत मेल तोरा जका ये अपना साँइ के छोड़ के दोसर साँइ से मेल राख ये, हाँ थपड़ा मारू ना मारि दै छियै तेना ना मारू ना तेना अपना बड़े नीक ओहि दुआरे तऽ अगर साँइ मरि गेलै छोड़ि के भने चलि गेलै बुढ़बा आब ने दशा होतै रंग बिरंग हम गाय हमर साँइ छोड़ के चलि गेलै लारे तो अपन साँइ के लारे तो अपन साँइ के करोड़ के छाती खा ले छियै हे ओन करे तो पूछे वाला के हम अपना घर वाला के तऽ करन मरन के खाइए लेली आब दोसरा के खैबै कैला अपना के खेली अब तोरो घर वाला के खबै हमर घर वाला तोरा घर वाला के खबै हे हमरा बाजा वाला कहा वाला कहना कहना तो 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 कहना ए, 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 काकी मरते मरते तोरा लागि गेला ई बीच नहि हेबे करे तेहने आइ देखू तऽ मेरा कथी कहि देलियै वहाँ जाइ छलै कहली कतऽ जाइ छियै काकी तै ला हमरा धाँइ धाँइ के बौआ रो हमरा टोकतै कैला हम जाइ छी कोनो काज में पाछा से टोकत कैला अच्छा नहीं टोक तो गोर लग छो जो हाँ समझा ले खिखिर के बारे गुद्दा भ गेलै देह ने तू वाला दिमाग ने ओकरा केला टोक दै छियै गे हाथ तोड़ देलकै हमर अब एक गाँव में रही तऽ केकरा नहि टोकि दै दोसर के टोकी छै टोकी ओकरा नहीं टोकी ओकरा केला तू टोकी छी भागो तऽ एक कहियो बजबै नहि छियै आइ बजा देलियै या तऽ सोझे लड़ऽ लगलियै भैंसी जकाँ वो ना केला लड़ैत रहे छै आ चक्कर में हमर हाथ करे के भगल जाओ भाग गे माय गे केना चोट लागि गेलै यऽ चल हरदम लड़ैत रहे आ तू दोसर के। बीच में नहीं आ बजऽ लागी कोई हमरा कुछो कही तऽ चल गया फूल कतऽ गेलो बौआ माय माय कतऽ कैला खोजै छी से बोल ना कतऽ हो माय कनिका काम है कोन काम हो तोरा हे हे बड बजै छी तोर मताई कतक लो बजा ना चुप अभी के है गाय ई कनि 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 फूल के बजे नहीं ए, आबत जो माई के बजा के लेने अभी तक माय गाय कते खुश छियै कते नीक चलि एलै एना कैला बजै छै बौआ बेटी जाठी छै कनि नीक से मधुर वर्षा के बाज हाँ तू दोसर से नीक से कहियो बात कैलही हैं बोली में तो एक रति लस्सी होइए नहीं भाग देखली बौआ केना बजै है रे कते एटीट्यूड होता भरल गे चुप हमरा घरे छे अभी हाँ अखनी तोरा घरे आयल छियै ना कुरहर मांगि कऽ लाब एकरो भांगि दह हमरो भांगि दह भेला मन ठीक तोरा और नहीं तो रात छत नहीं छुप बुझली चुपचाप बैस हाँ तऽ मनु खुदा का कर ना रे बौआ रे ओकर बेटिया हमरा पर भारी पड़ल है रे बौआ हाँ रे ओकर बेटिया हमरा पर भारी पड़ल है हमर जब बस चलते ना करोड़ कच्ची भाजी देख हमरा लागि आयल छी ओते नहि के भाई बड़ गाड़ी शांत रह हाँ तऽ तोरे लागि आयल छी तै पता कह दे कुरहड़ लऽ कऽ काटि दे देखै छी तो कहि तऽ हमरा आबि जाय बुझल ओइ कथी फुसराइत करै छी हमरा उलाबि के आँय की हल्ला शांत रह। या न ए, नमस्कार फूलो जी नमस्ते नमस्ते ए देखी ना गे माई आइ कोन पागल कुत्ता कटलक कलकतिया वाली के नहि फूलो जी बाते तेहन छलै ने ताहि दुआरे आबऽ पड़लै फूलो जी बाप रे माई गे आन दिना तऽ बजैत रहै छल बुझाइ है ओल रे बजै है आइ देखी ना जेना रसगुल्ला में से रस टपकी तेना बजै कोन काम पड़ि गेलै हमरा से जीजू करै छियै आँय देखै छियै अहाँसँ एकटा जरूरी बात छल करऽके कनिका बैठो ला कहू ने दुश्मनो अबै है तऽ लोक बैठा ला दै अच्छा आ हम अहाँ दुश्मन नहि ने छी कैला कहबै बैसला खरे खरे बात कऽ लिअ ओ लू माय गई तू कहने छली कुर्सी लाबला हम तऽ बचबो नहि कैलियै हम कैला एहि चढ़िनिया के कुर्सी देबै हमरा तऽ दाल में कुछ काला लगी माय एते देखी ना कते चमचम करी है हमरा तऽ पूरा दाले काला बुझाइ बैठू ने माय बैस हँ कहू कथी कहै छियै देखियौ बोली कनिका मधुर करू हमर बेटाके देखै छियै हमरा बेटा सिखेलकै ककरा मधुर कहै, ककरा प्रेम कहै, ककरा प्यार करी। हाँ तो भगवान से धन्य मनाओ कि खानदान में एकटा कनका समझदार निकललै। माय गे कोइला एते मीठ मीठ बजे है पूछ ना कहीं ना मुद्दा पाब पहिले। बड़ काबिल बनै छी। चुप मुँहे तोड़ देबो बेसी बजले तो। फूलो जी ई बच्चा सब जे कहीं कहीं करैया बच्चा के कनी कनी शांत रह। अच्छा उ शांत है, अहाँ पहिले मुद्दा पाओ ना तखन ता से ई ऊ करै छी मुद्दा पाओ। नहीं बात छलैया दोसर। हाँ देखियो हमार घर वाला मर गेल त हमार घर सुन लगैया। से तो सबके बुझाइत। एगो बच्चा के गोद लेने छी ओ बच्चा कोनो जोगरह के नहीं है। वो बात सब नहीं करना, निक निक बात सब करना। अच्छा हमार ई छोटा बच्चा है देखियो देखा में छोट है लेकिन दिल के बड़का साफ है। हाँ हम जाने छी बड़ दिल के साफ है। माय एकरा ये बात सब केना पता भेलु गाय, बड़ जानकारी एकरा। आई गे कथी से साफ हो, कॉलिन से कि हार्पिक से? तोरा बड़ पता हो। ओए नहीं देखने बड़ निक छोटे खुट्टी के लगे। छोटे खुट्टी के है ना तो अपन मुंह बंद कर आ चुपचाप सुन बुझले। बैठू ना बैठू ना कैला पिताई छी अहाँ सब डायरेक्टर मुद्दा पाय अबै छी। हाँ हाँ एकलौता बेटा है हमर बेटा, अहाँ के भतीजी रसीली से प्यार करी, एकरा दुनू के शादी करा दियो अपना सबके दोस्ती बढ़ जतै। उठ हैं उठ कैला ना बजबो रे उठले कथी अंसा। हाँ माई गरम गरम मारला सीधा देह में धऽ के झड़काइए दै छी। रुक माई गरमा के लबै छी ठंडा गेलै।